तू जे चाहे छै तू जे जे कभी से हम करबो किया नहीं भऽ आँय? जे जे तू कभी से से करबो घर घर बना दै छै ना एकटा कोठा पिटा दै छियो अंगना में स्विमिंग पूल बनवा दै छियो घर से निकाली हाय में नहाई हाँ है तऽ की भऽ गेल बुझली नहाई है वएह तऽ सुख होइ गांव में लोग जे जे करे ना से से तोरा करे के मन करे हो हैं से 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 तोरा करे के मन करे हो से से तोरा करे के मन करे हो रेकॉर्ड फुटा तोरा शौक नहीं लगै छौ हमरा नहीं सकल हमरा इहे में सुकून भेट रहल है झोपड़िया के घर में हमरा सुकून भेट रहल है हमरा सुकून नहीं मिलैया हाँ तो नहीं निकलो नहीं हमरा चल कोठा के निकल घर जो। चाही कोठा के घर चाही बाप रे बाप केनो बर के दोसर के पबनी सिखबै। तैयार होतौ त गोबर आनतौ एकर मतारी अंगना नीपी नीक जका हाँ तऽ की भऽ गेलै? देखै की भऽ छी गेलै? पक्का कोठा के जकर घर छै एक बाल्टी पानि दै छै या खूब निमन से झाड़ू से ओकरा कोठा धो के धा घर दै में छै जो ना कोठा वाला घर है पोछा बगल में ओकरे घर लगाबै में छै। रहिहे। जो हम किया रहबौ जो ना ओकरे घर सएह में तू रहिहे। छै रे चुपरुआ सएह तू छै तऽ दोसर के घर में किया जइयै हाँ सएह तू नौटंकी छै के ने ने तमाशा के ने है जे जे अथी करतै से से हम एकरा कऽ दियै बना दियै हाँ, तऽ महल बिटा घर बनाबै ला कहलियै तऽ बुझाइ छै सोना के देखो, रखै वाला सोना के के अथी करब। एक बेर ई छौड़ा आर नहि जाइ छै माल जाल के देखै छै भरि दिना खाली दुनू प्राणी एता घर से फुर्सते नहि हो जाइ छै माल जाल देखे ला ने की भेलै पैसा आता आता राखू मरत तऽ चीरा पर लेने जायब देखी बे देखी मरिए कनिया ई कोन नुनगर चल गेल अहाँ बात बोलऽ लगलियै हन ये आँय की भऽ गेल हाँ तऽ बेटो कमा कमा के होइला ने रे रखैया छोड़ा रे कथी भेलै एकरा कोठा के घर बना दी पक्का के ई झोपड़ी घर में नहीं रहता दाइ गे हमरा दाइ बहिनो सबके पक्का कोठा के घर आइ ये कनिया एते उमर हमर फेर इएह घर में कटलै कि नहि हिन काट लड़की हिनकर समय की छोड़ रहा है हमर समय उ नहीं छी कनिया हमर पैसा समय कौड़ी छै कोठा पर टहलऽ वाला पैसा कौड़ी हेतै तऽ फेर हमरो शौक छै जे ई झोपड़ी से खोज जे महल बनाइए हाँ। लेकिन कहै छै जतनी चादर रहे ओतनी टांग फैलावे के चाही अहाँ ई के किया कहि रहल छी कहै छी अगर से यऽ हाँ कहियो ने नैहरा में बाप के जे देत 2-4 लाख रुपया तऽ घर उठा दै छी नैहरा के लोग हमर कर्जा खा ले है 20,000 रुपया जे दहेज में के बाकी रहे से तऽ ई कहै छै दुहारी के माछ खन के लऽ अलै आ कोन हक से मंगै छथिन लाज नहीं होइ छनि है लाज लाज भऽ के गेलै कोन बात? छात। तोरा पहिले लाज होइ हो तू कोन मुँह से कथी बजै के छी? लाज कोन मुँह से बजै कथी छी के लाज हम तोरा बियाह कऽ के लेल छियौ झोपड़ी में रखियौ चाहे हाँ। महल में रखियौ तोरा रहे पड़तौ ओ के बुझली? मनसा तोर भूल छौ ए। जब तक कोठा पक्का के घर नहीं बनतौ नीक जकाँ अंगना घर प्लास्टर नहीं होतौ हाँ। तब तक हमनी नीक जकाँ रहऽ वाला छी एना नहीं बाजू लोक जे एना जे टंटा कर रहल छै लोक टोला मोहल्ला के लोक सुनते तऽ कहै की कहते फल्ला के पुतोह कते नीक रहै छै हाँ। काने काने जाने आ तेना उधिया ना, ना। बानू छै लोक नहीं कहते टोल पड़ोस के लोग ना एना ना ताली मारतनि किया मारतनि सेहो कहै छी सबके पक्का कोठा के घर छै हिनका दी टुटली मरैया देखतनि तऽ थूक धऽ देतनि एक चोटा सुनू कनिया अहाँके बात पर हमरा लोक थूक देतै तकरा हम छोड़ि देबै लेकिन घर अखन नहि बनतै तऽ नहि बनतै पैसा कौड़ी आ नहि बनतै तऽ हमरा नहि रखाया तू वा न टेंशन नहीं ले घर हम जीवन में नहीं बनेबे बुझली ओ। रुपया पैसा रखे छे कि आगे समय में काम देते कि एकरा चलते हम रुपया फंसा दिए हाँ, हाँ, हैं? घर के हम कोनो धो धो के बात चटबे एकरा कोनो धो धो के बात चटबे नहीं छौ। आ रुपया जेब में रहते त सूद पर लगेबे केकरो मरनी हरनी में देबै बियाह शादी में देबै 10 रुपए हाँ सकरा लगेबै ठीक छौ तो सोच ले देखी मनसा दूर ठीक बनेबही माल जाल के देखी गई कते आ अथी धिपले धिपले खाई हे खाइए तऽ ककरो कहिए नहीं पेटकुनिया धैलियौ उल्टे गाड़ी लऽ गेलै हन आ उल्टे तेलो खतम है सुनू सुनू यौ की भेल अहीँके खोजै छलियै की भेल गाड़ी जे लऽ गेलियै तऽ मतलब तेलो खतम कऽ के चलि गेलै। तेल भरा देती तऽ अहाँके जरूरत गाड़ी ओकर नाम बेकार अहाँ देने छै खटारा कहियो ना अच्छा उल्टे लऽ चारि- गेलियै उल्टे खटारा कहियौ चारि जगह आँय? बंद भेल हन गाड़ी चारि तकर जगह बाद हम बंद भेल पेट्रोल हन? आधा लीटर खरीदली हन दुकान में पुछाइयो देब ओ। आ डालली हन आब पता नहीं की है सोख जाय है तेल अपने मने हम ओतेक नहि जानै छियै हैं। सोखि जाइ छै ओहिमे सोखता लागल छै जे सोखि जाइ छै भाषण करै छै खराबी होत कुछ आँय? उड़ जाए है पेट्रोल में पता से लऽ गेलै खराब छलै तऽ ए, हमर तऽ चीज हमरा छलै की ने। पता कि अहाँके आँय? गाड़ी खराब है। हमरा की छलै हम अपने किया नहि खरीद लै छी नहि बड़ा उलहन दोसर दै छी। चीज के कहै छै खरीदबे खटारा करबै छै। हमरा पैसा होतै वएह तऽ खटारा खरीदबै सुनू ने वएह खटारा अपना दरवाजा पर ने खटारा लऽ कऽ चलब कि ने तहन बुझबै हमर ज्यादा अथी खटारा नहि अछि नहि तऽ की कहै लए चाहै छी अहाँ? हमर तेल भरा कऽ चुपचाप दिअ हम से कहऽ चाहै छी कथी कहब तऽ तेल हम ओहिमे उल्टे हम डालिए देलियै नहि डालली हन तेल झूठे हैं? बाजू कतऽ तेल देखियौ छै गाड़ी में एना एना डोलेबै तऽ ओहिमे एना घर नहि, घर ओ, घर अहाँ करत। हमरा सिखबै छी हमर तब से की? हमर से बेटा नहि बुझै छै हैं, बुझैत रहै तऽ कहै कहबे छै करती जे, रहै कथी कहबैत रहतै ज्यादा नहि जबरदस्ती बाजू कते किया नहि बाजब बाजब नहि एक एक किलोमीटर हैं? गेलै में पेट्रोल खत्म भऽ गेल किलोमीटर गेलियै आ 2 किलोमीटर गेलियै ज्यादा हल्ला नहि कतौ करू। गेलियै लेकिन हमरा में तेल भरा कऽ दियौ हम कुछ नहि जानै छी गेलै लगल हमर सामान बर्बाद कऽ कऽ दऽ गेलौ उल्टे लऽ लायब 1 लीटर तेल हम दऽ देब 1 लीटर दऽ आर कोनो बात 1 लीटर दऽ देब खाली भास नहि छोड़ै ए, छियै भास बोली नहि। बच्चा अहाँ से लिअ आ टका के ऊपर काका से जेबै लै लए बुझलियै हमरा ने नहि आइ काल्हि कोइ एना केने नहि, आइ छै काल्हि एना कोइ एना कहियो ना हमर सामान लेली ने हमर गाड़ी लगली तऽ अहाँ पेट्रोल हमरा देबे करू सएह ने देबे इएह कहना करू। है ने किया तऽ गाड़ी कहै छी लगल भरा है, देलियै आ तैयो जिद ककरो केने छी अहाँ कहला से भरेलियै हन भरेतियै तऽ हम ओते कहाँ लए उल्टे झूठ हैं। बाजै छी हैं पठा दे बेटा के हम पैसा दऽ दे अपन लऽ बेटा लेतै के पेट्रोल पैसा बुझलियै? दऽ देतै आ नहि तऽ आब लै लए फेर रे मंगल बड़ा तेजीसँ मुँह तू डरे कोनो बात छै रे देखै छियौ पहिने तऽ गोरो तोरो लगै छलै हँ नहीं नहीं चिढ़लिया नहीं कनी की दोसरे कोनो टेंशन टेंशन? हाँ हाँ दिमाग में घूमि रहल की है। टेंशन छौ तोरा रे? की कहै छ, हमर बहू जे है ने, हाँ, ओ कहब कि हम झोपड़ी वाला घर में नहीं रहब, कोठा के घर पक्का के घर पिटा दिए। तब तू ही बताबा, हमर में एते दिन जिंदगी कटलकै कि नहीं? हम सब उहे में ने पललिए पोसलिए। हाँ, हाँ, एते हाँ। जवान भेलिए, पढ़लिए लिखलिए, शादी बियाह तऽ हमरा झोपड़िए वाला घर में भेलै। आ आइ काल्हि के मौगी एलै हन तऽ कहे हम ओहि घर में नहीं रहब, कोठा वाला घर में रहब। रे बौआ, बुझला? ओहि चलते बुझा घर में झगड़ा होइत रहे, टेंशन में आब रोकि लेने 2-4 साल। तोहर माय के जे जमाना छलो हा, ओहि समय के बात किछु और छलैया, बुझली ना? आब धीरे धीरे समय बदलै छै, तऽ समय के अनुसार आदमी के चलऽ के चाही, बुझली ना? आ लोग यदि कहैत हेतौ मकान बनबै लए, घर बनबै लए, या कनिया के तंग करै छौ, खराब नहि कहै छौ, नीके कहै छौ ने। घर बना लेबै रौ। आइ काल्हि तऽ देखै छियै, कतहु देखै छियै झोपड़ी? आँय, सब धीरे धीरे बनेने जाइ छै। आ तोरा कमी कथीके छौ? आँय? से तऽ बुझलिए कमी नहीं है, लेकिन आगुओ भविष्य के लिए सोचबै ने। घर बना के हम की करबै? 10 लाख 20 लाख जे घर में हम जमा कऽ देबै, जे 10-20 लाख रुपया रहतै तऽ कतौ सुद ब्याज पर लगा देबै तऽ ठीक रहतै, बुझलियै? भविष्य कथी देखल जाइ छै? भविष्य मतलब आँय? आगे कुछ आगे- की होते नहीं होते, कोनो घटना भऽ गेल, आ, हमरा ये बूढ़ पुरान यानी है। पाइ के आँय? तहिया तहिया के राखी, अखन गुह गिजी, सएह ने? एकर मतलब तऽ सएह भेलै। एहिमे गुह गिजे के कोन बात आँय? भेलै? आँय? ऐ पक्का घर बना लेबै, घर चुबै छौ, ऐ नीक जकाँ रहमे, आरामसँ रहबै, सब सुख सुविधा हेतौ। पाइ जे हाथक मैल छै, कखन एतै आ कखन जेतै, घर भऽ जेतौ ने। घर हमरा है, उहे घर बुझ हमरा लिए स्वर्ग है, बुझलह? आइ काल्हि के मौगी जे कहतै से हम करबै हो। अच्छा, ओ मौगी भऽ गेलै आइ काल्हि के। तब नहि की? ऐ आ तूहो अरे। ओकरे पैसा लड़ै छह? हाँ, उहे कनिया मनिया के तू पैसा लड़ै छह? नीक बुद्धि देता से नहि? नहि नहि, हम नीके बुद्धि दै छियौ, बुझली ना? घर बनबै लए खाली तऽ बुद्धि खराब होइ छै रे। तू तऽ घर बनेला पक्का के। हाँ। आ देखै छह, 1 रुपया 2 रुपया ले 500 के जोड़ पर 1000 रुपया तऽ गाँवे गाँव छुछुआ तऽ तू चाहै छै कि तोरे नहि तऽ हमरो जिंदगी भऽ जाए। अच्छा अच्छा। तोरे नहि तऽ हमरो। अरे झोपड़ी के घर हाँ, है, ठीक लेकिन छौ। सुद पर ब्याज पर रुपया लगेबै। हाँ, लगा ना, लगा, हाँ, लगा, खूब लेकिन लगा। पक्का के घर नहीं बने। लगा ना। लगेबै किया नहि? तोरे नहि छी पक्का के घर बने आब। पक्का 5 रुपया घर दे ना, बने। 10 रुपया दे ना, नहीं। 500 दे ना, 1000 दे ना, भीख मांगे पूरा। अगल बगल के 5 आदमी आबि कऽ हमरा छत पर जे छै ने हाँ। सुविधा उठबै तऽ छै। हमरो झोपड़ी पर हाँ। जकरा बैठे के आबै छै तऽ झोपड़ी पर झोपड़ी बैठतै। के। कुर्सी देबै, बोरा देबै बैठे लए। कहियो बिहार हेतौ, हाँ। आ उड़ा कऽ घर लऽ जो, सब किया उड़ा के ओहिमे लऽ देब जेतै? कऽ मरि जेबै। ए, उड़ा के लऽ जाय कहे नहि। कनिया। हाँ। गे माय, पैसा दे। कानै छी एना किया? कानू नहि तऽ की कर? की भऽ गेल? कैला कानै छियै? आँय, की भेल? बैसू। कथी लए कानै छी? हिनी कहतू। हाँ। पथार सुखाबऽ दोसर के छत पर जाइ छियै। हाँ। जहिया से एलियै तहिया से आइ बनतै काल्हि बनतै, आब कहै छै साफे नहि बनतै। एहि घरमे रहऽ वाला छी? रहऽवला नहि छै तऽ घर बना देथिन तऽ की भऽ जेतै? आ दोसर अङ्गना हमरा सबके, हमरा पक्का पर जाइ छी तऽ हम नहि कुछो कहै छी से पहिले कह। दोसर पक्का पर जेबै तऽ बुझिते छियै, बात कथा कहबे करतै। वएह ने, पाइ नहि रहितियै तऽ कोनो बात नहि छै। कर्जा लऽ के तऽ नहि कहै छियौ बनाबै लए तोरा। नहि। की पाइ कोनो छनि ने हुनका? ककरा मन नहि होइ छै कि कोठा पक्का के घर में रहिती? मेघ बरसै छै दीदी तऽ ओहि चौकी तर में ढुकल रहै छी। बुढ़िया तऽ पन्नी ओढ़ के सुत रहै छै। देखियौ, आ पाइ ऊपर से टपर टपर करैत रहै छै। नहि, एहन हुनका नहि चाही। कहै छी तऽ सात गधा के मारि मारैया। देखियौ, आ बुढ़िया मारबो में रहै करै छै, तेल तेल आ चून लगबैत रहै छै। कहै छै किया? की भऽ गेलै? एहिमे हम दिन कटली, एहिमे हम रहली, हमर साउस रहलै फलना चिन्ना, दिस डेट हमरा सिखबै। तऽ बुढ़िया जमाना के लोक छलै, अपन दिन गुजर बीतेलकै। आबो लोक जे छै इएह झोपड़ी में दिन बीतेतै कि पक्का के घर बान्हि देतै तऽ नीक होतै? पक्का के घर पुस्त पुस्तैन तक रहतै। ए खाना आँय? भनसा भात किछु नहि केलियै। देखियौ तऽ, हँ, आब ठीक हम केली सोच हन। लेली। ठीक केली हन। आ एनाहिते घरमे नाटक करू, देखियौ केहन तऽ सुन्दर बना दैया। कतबो कुछो करत तऽ कथी के बना देबै? खाना पीना दै छै बना आ के, हिनका जे मर्दाना। रास्ता पर भेंट होतै दुनू में से कोनो, हमर साउस चाहे हमर घरवाला, तऽ चोते चोते थूक धऽ दियथिन। थूक तऽ देबे करबै, कहबे करबै, बुझलियै? लेकिन सुन ने, कनि बुझाइयो समझाइयो के कहबै, ना बुझलियै? ना, बुझा समझा के किछु नहि हुअ वाला छै। तऽ बुढ़िया तऽ कम से कम समझे बुझते बात ना, के, समझते किछु बुझते नहि बात हुअ के। वाला हे कनिया, जाइ छियै, बौआ कानैत हेतै, बुझलियै ने? अहीं लगमे रास्ता देने जाइ छलै तऽ कहलियै कनिया कनि भेंट कऽ लेबै। कहिया आ एलियै दिन तऽ केहन बात कहलहुँ, घर नहि बना देतै। ततेक नाटक ड्रामा करू जे देखियौ ने केना कऽ अपने सीधा ठीक भऽ छै, जेतै। आइया। सुन्दर पूरा गाँव लगैया जेनाकि गाम गोटल एना कहिना भेलै। हाँ बौआ। ए, कहाँ से जरना उरना लऽ जाइ छियै? हाँ, बथानी पर से एलियै हन। की बात? की बात रह जाइए? घर द्वार जे एहन है आ पुतोह कहबे करे है बना देला, तऽ बना किया नहि दै छियै? मैया के मैया। सुने में आयल हन मंगला में खूब झगड़ा होइत रहे अहाँके कनिया में आ मंगला में। एगो बात कहू हैं जे हमरा घर के अहाँके कहानी अहाँके केना पता यऽ? हमरे ने पूरा गांव के पता है। कथी छुपल रहे ककरो बात कोनो? मतलब ई धछिया के बेटी पूरा गांव जे छै से बैन परसि देलकै हन। आइ तऽ एकरा हम बैन सतगुना तऽ पुरखा परसि सच आयल, कहै सुनो। छी। हँ एते जे खराब लगे है तऽ किया ने कहै छियै घरवला के बना देला बेटा के? है चुप रहू, बेसी अथी अहाँ करै छी। आँय कहै छै जतनी चादर है ओतने टांग पसारे। हमरा अपना हाथे पैसा तऽ घर बनाइए कि झोपड़ी में रही, ओहिसँ अहाँके कोन दालि गलैया? देखियौ लोक के एगो होय कि सेहनता लगे, गाँवे में देख लियौ, हमरे घर देखियौ और दोसरे के घर देखियौ, सबके है ने कोठा। एक काम करू ने, ए अगर एहन बात छै हैं तऽ 1-2 लाख रुपया चला दियौ ने। हाँ मतलब कतौ रखल है, हैं रुपया है 20-25 हजार हमरा तो अकाउंट में है, ओतबे से हम अपन घर चलाबै छी। खबरदार अगर नहीं रखल या तो हमरा घर के कहानी है एक बेर बाजि सकै छी। हाँ, अहाँके अगर रुपैआ बदलिए देली तऽ तऽ बड़ बहुत नीक खराब लगै। भऽ जायत। आ रुपया नहीं देली तऽ बड़ खराब। घटना मरद लबर सटका सट नहीं बजर बनाओ ना खसुआ। वएह में बघा चुहत, के बेटा आ ओथी में कुर्सी तर में तऽ टेबल तर में घुस घुस के रहब। पहिले निकाललिए बेरो भऽ गेल। यौ यौ सुनू सुनू, की अहींके खोजै छली बुझलियै? अहाँके हँ अहाँके घरैयो गेल छली। हमरा घर? हँ। की? कनिया खूब काने बाजै छलै, घर बना दै लए कहैया, दोसर के कोठा पर जाइ छै पथार सुखबै लए, से नीक लागैया से पहिले कहू तऽ? ओ आँय? यानी कनिया हमरा कहलक हन जे घर बना दिया कहै लए ने, घर तऽ बना की दियै? तऽ कहब ने से पहिले कहू, पढ़ल लिखल लोक भऽ हम इएह काम करै हम छी। नहीं बनेबै, आँय? हम झोपड़िए में रहबै तऽ अहाँ की करबै? देखियौ हम करबै कुछो नहि, लेकिन गाँव घर में कोनो चीज होइ छै, अहाँ कनिया से भाव प्रेम छै ताहि दुआरे अहाँ घरे गेल छली, रास्ता दने जाइ छली तऽ तऽ सुनू कनि ने, भेट भाव घाट प्रेम कऽ लै अहाँ से तऽ छियै। हमरा हैये कि हमरा कनियो से है। हाँ। 5 लाख रुपया दिया तऽ। सुनू बौआ, 5 लाख रुपया रहते तऽ समाज में सबसे नहीं तऽ दिया ना तऽ आइए हम भट्ठा पर जेबै, ईटा वाला के हम नहीं दऽ देबै। से हमरा से आँय? 5 लाख रुपया लेबै से तऽ पहिले पैसा कहू है तऽ हम अपना ले रखने छियै, काज ले रखने छियै कि कथी हम घरे बनबै लए तऽ रुपया काज रखने लए रखने छियै? छियै, आँय? सूद पर सूद जोड़ै छियै लोक के, सूद पैसा पर जे सूद दै- जोड़ै छियै। माने लोक के दै छियै लगानी भिरानी लगबै छियै, घर बना लेब तऽ जुलुम भऽ हम जायत। नहीं बनेबै घर, हम झोपड़िए में दिन नहीं काटबै, बनेबै, झोपड़िए जेना में हमर दिन माय दिन काटबै। कटलकै तेनाहिते हमर बहुओ दिन काटतै। अच्छा तऽ माय जमाना खयाल के लोक भेल, आबक लोक के जे कहबै से लोक नहि दिन काटत। हाँ तऽ नहीं बुझलियै? काटतै तऽ जेतै अपन घर, नहिरा जेतै। ओ नहिरा जेतै तऽ नहीं बियाह बसऽ देबै करब यहाँ। बियाह कर, हम किया नहि बसऽ देबै? अहाँ नहि बसऽ देबै से हाँ, हमरा हम ही नहि बसऽ देबै तऽ नहि बुझलियै? रहतै। नहि रहतै। हम जबरदस्ती झोपड़िए के नहि घर में हम रहतै। रखबै। झोपड़िए के घर में रहबै, सूद के सूद जोड़ू ग, पाइ नेने जाउ उठा कऽ माथा तऽ पर पाइ नापि हमरा कऽ, तऽ जोड़बै बुझलियै? अहाँ, जोड़बै जोड़बै अहाँ, अहाँ। हमरा से केना अहाँ पाइ तऽ छी लेब? पक्का के घर बना लेने छी, इधर उधर बनाब ने। 500 हजार रुपया मंगने फिरै छी, 500 हजार रुपया मंगलियै, हमरा एहि से मंगने मंगने फिरै छी। मंगलियै हन अहाँ से कहियो? अरे पाइ रहतै ने तऽ फटलो धोती पहनने रहबै ने, धोती, एक बेर कुछो होतै तऽ 50,000 निकालि देबै, 1 लाख निकालि फटलाहा देबै। धोती पर आँय? नहि कोइ देखै छै, बुझलियै? फटलाहा पेट में की एते खाइ छै मेंटेन से कोइ केने नहि छी, देखै। मेकअप करै छी, करब जुत्ता नहि, पहनने छी, झुमका आ 500 पहनब हजार रुपया लऽ नहि। मंगने घुरै छी, तऽ अहाँ नीक कहलहुँ, लगैया। अहाँ कहीसँ मंगलियै? ऐसे नीक है कि नहि, फाटल हम पुरान मंगने पहन के फिरै छी, रहू। फाटल पुरान आ दिन अहाँ काटू। कहला सँ फाटल पुरान अहाँ पिन्ह कऽ रहब, कहला बियाह सँ पहन कऽ। करी। देखथुन कथी लए भनभनाइत छै, बुझलखिन ई मंगला नहि छनि। हाँ हाँ रास्ता दने गुजरै छलियै तऽ कहलियै ओकर कनिया हमरो अङ्गना आबै छै, तऽ हमहूँ कनि कहलियै जाकऽ भेँट घाँट कऽ अबै छियै। हाँ गेलियै हन तऽ ओ कानै छलै। हम कहलियै कथी भेलै, किया कानै छी? तऽ ए मर्दवा हरदम घरमे मारै पीटै है, फलाँ चिन्ना कहै छै घर बना देला, दोसर छत पर जाइ छी पथार सुखबै लए तऽ बाजै है। तऽ ई बात तऽ ठीक है, दोसर चीजमे कते दिन सुख करबै? हँ अपना जे बना लेब तऽ अपन चीज अपन चीज होइ छै कि ने, से पहिले कह। आ सुतल रहै छी तऽ राति खिन कऽ पानि टप टप करैत रहैए। हाँ। तऽ कहलियै हन ठीक छै, हमरा भेँट हेतै तऽ कहबै। मंगला भेँट भेलै हन, कहलै तऽ कहै छै ए फाटल धोती पहिरने रहबै लेकिन पाइ रखने रहबै, पाइ एकरा सोगाइत लए रखतै, जेना माय हमर दिन कटलकै तेना हमर कन्या अरे, दिन काटतै। सुन। हँ? जो गति तोरा सो गति मोरा, रामा हो रामा। की भेलन? जे तो कहि रहल छहक ने, हाँ। हमरो मंगला भेटल छलै। देखियौ तऽ देखलियै चलल जाय, तऽ अहिना हमहूँ कहलियै, पुछलियै ओकरासँ, कहलियै हाँ जेना तोरा कहलकऽ ने तहिना हमरो कहलकै। झगड़ा केलकै हन की कहै छथि? बात छै कि अखन जे छै ने से तऽ पाइके गर्मी